मैंने प्यार तुम भी से किया है, अब जाओ जाए, मैं दुनिया से अब न डरूं। बाबूजी चाय हमरो दियौ ने, अपने टा पियै छियै चाय। अपने टा नहीं पिए तो कथी तोरो दिया? बाप कमा के धऽ देना छौ। नंगरा लुल्हा कहीं का, पाहिज कहीं का। भागले कि नहीं भागले? उठले। हल्ला नहीं ने करू भौजी, हम नहीं पीबै, हम मुंह बंद करू ने। हे आइ काल्हि नहीं तोहर जुआन नहीं कैची लेखा चलै छौ। जवान के लगाम दे, नहीं तो जवान के काटि लेबो पकड़ के, बुझलही? भौजी ये अना तऽ नहीं कहियो बजै छलियै, कोनो चारिटा देवर यऽ आ ते गर्मी आ कथी लए बजै छी? ए उनटे हम ही नहीं गरमाओ। आ ये अहाँ सबके कनिको लाज शरम नहीं या? लाज शरम धोइ के पी लेने छियै। नंगरा लुला एक तऽ ऊपर से छियै आ ऊपर से दिमाग लगबै छै बेसी। एहन जिंदगी जियै से अच्छा बिख माहुर खा के मरि जेबी तऽ नहि हेतऽ। एहन जिंदगी जी के करबी कथी? आँय मनुष्य कहीं का मनुष्य जकाँ छाया बनि के अंगना में बन रहै छै। बाप रे, कते रसायल जाइ छलियै हम। हैं, आ कखनीसँ हमरा बेटाके देखी केहन के दशा करै छै, केहन केहन गारि बात दै छै। भगवान हमरा एहने कोखिमे देलकै तऽ की करबै हम? अखनी जे हमरो बेटा नीक रहितियै तऽ अखनी एहन दशा नहि ने करितियै। सोझामे हमरा देखल जेतै। की करबै, संतोष कए कए रहै छी। कहै छी हे भगवान, सात गोरा दुश्मनके एहन बेटा नहि दिअ। अखन कोन कोन बात कहनी हमरा बेटाके कहि देलकै, जवान भए गेल, नहि मुँहमे बोल छै, नहि लड़ल होइ छै, नहि चलल होइ। कते बर्दाश्त करब? हमरो दियन भौजी। हे जा ना गोर लागे जे दया गई छुटा यो कर सुनै नहि छै, मत सुनै नहि तऽ आय हे एक कोरती लाय शरम भेल। आय केना के दियर के तू मारि देलह? आय दियर के लोग भगवान समान बेटा समान मानै छै। भगवाने हमरा एहन गति कए के बेटा जन्मेलियै, एहन पोसलियै पाललियै, एहन दुख देना छै भगवाने। तू कथी लए एते दुख दै छह? हाँ हम नहि जानै छी अहाँ पोसलियै पाललियै। अहाँ तऽ एकटा पाप के जन्मे के अंगना में ठड़ा कऽ देने छी जे सबके नाक में दम कऽ के धोने यऽ। ए अपाहिज के अपना हाथ में जूत में रखने रहबै तऽ नहि होत। तोरा से की मांगै छ? तोरे कमेल हाथ खाइ छ ऊ? आँय गेंदा या तऽ केकर कमेल हाथ खाइ छी? सब प्राणी मिल के तऽ हमर घर वाला के खून चूस चूस के खाइ छै। विदेश में काम करत के हमर घर वाला के टकलू बनि गेलै, केस टूटि गेलै चैन पहक। ए बेसी मुंह फाजिल नहि कर, से तोरा चटा दै छियौ हम। कुछो नहि कहलियै। केहन के मारि मारलकै, केहन के हमरा सोझा में धकेल देलकै। लागलै बहुत सबटा दिमाग खराब हमरा में धऽ देने छै। हाँ हम कुछो नहीं कहली, गेलियै कहलियै भौजी चाय पियैत रहे, कहलियै भौजी चाय रहे ने हमरो कनी जटा पकड़ के लगलै मारै। देखी तऽ केना के मारल जाइ छै। एक रति एकरा दिल में दया दरेग नहि छै। अहाँ के बड़ दया ममत या तऽ बेटा के लए लिअ, घर वाला के संग में लए लिअ, ए अंगना से निकलि जाओ, जाओ बाहर में रहो कतौ जाओ। हमरो कथी लए चलि जेबै निकलि के? तोरे बाप के दलहा छियौ? आँय तऽ के ककर कमेला खाइ छी? हम अपना कमे खाइ छी, हमर बुढ़वा कमबै छै। हमरा बेटा छै ने निपुत्रे छै। हाँ तऽ हमरा से अलग भऽ करो, भिन्न भऽ करो, अलगे रहो, जो तू अलग जा ना जा, भौजी निकल जा, जो जो जो। ए चिन्ना छी तू हमरा, मुंह अखन भांगि देबो मारल। आ बेसी बुढ़िया हमरा से जे मुंह लगेबी ना तऽ अखनी मुड़ी पकड़ के मचार देबो सीधे। कुष्टी फुट जेतो हाथ में मारे। अरे के जन्मे आयल छी, देखै छी कुष्टी फुटल छ, नहि देखै छी? छोड़ दे, छोड़ दे। जन्मे ना केहन छी पाप ढेरी का तऽ कुष्टी फुटल छौ। हमरो बियाह तू तऽ कंट्रोल कए के बज से तू बुझलही। हमरो बियाह अखन वएह नीक रहतियौ, हम ताक ताक मुंह में चाट देतियौ जे बतीसो दाँत। नीक रहतौ केना? नीक करम केना छी कहियो से? नीक बेटा हेतौ? तू नीक करम केना छी? करम केहन केना छी जेहन पाप तो तोरा कोख में देने रहो। छोड़ दे। गलबाड़ी से सकबी ई नटिनिया से? कम नटिन छै ई? हमरो बियाह हेतै ने गे हमे तऽ हमरो बोरिया देतै चाय। अरे ओकरा बजबै छी किया तू रे? नहीं बजेबै। ए बियाह करै छै कहाँ दुन, जेहने अपना छै तेहने कनियो मिलतो तऽ बियाह करबी की नंगरा लुल्हा कहीं का? तोरे टा जोइत जरै छ, तोही टा जोइत जरबिहे अंगना में। अरे गिरलो बेटा जो सम्हारियो ग। गिरलै तऽ की भेल? हैं खसियो पड़ियो तऽ जीतै न की गम छी, मरि जेतै उ तऽ तेहन काटि ना छाती पर छिपाटी गाड़ि कऽ रह। हमरा कहले छाती पर छिपाटी गाड़ तऽ तोरे काराजा पर छाती पर छिपाटी गाड़ तऽ हमरा पता गाड़ ना, हमर बेटा छै तऽ हम दुख सुसै करै तू तऽ सब ने सही। तोर बेटा छै ने गिर आ जाइ। बेसी जमान नहि चला तऽ हम कहि देलहुँ तऽ उठा उठा पटकबो, बेसी उठा दिमाग उठा खराब केली तऽ बड़ा आबै छै दिमाग खराब कर। दिमाग एकर खराब होइ छै। घरे में तऽ कोने कोने खाइ छियै, पसरि गेलियै से ओहिना होइ छै। लै बेर में ले लै छै आ दै बेर में तीत लगै। की भेलौ? कथी लए कानै छी? कोइ मारल करे? अंगना में बैठ के भौजी ओसरा पर चाय पिए छै। वएह खातिर कहलिए भौजी चाय दियो तऽ जोटा पकड़ के निमन के मारल के हमरा, वही खातिर भागल जाइ छियै। पागल छी न तू? एक तऽ तोरा देखिए के ओकरा निर्घिन बुझाइ छै, देह हाथ भभकै छौ, केना केना रहै छी। एकटा बात तू सहिए के किए न रहै छी? भौजी छियै भाय, कह दही न। तू काम करै छी न कुछो करै छी, आ धस धस खाइए ला पियैए ला करै छी। चल तऽ अंगने में हम समझा दै छियै ओकरा। हम जाइ छी बिग माउल खा के मर जेबै जिंदगी हाँ में तऽ नहि चल। रहब। अंगने में छै भीख माहुर, खा लिह, चल न, हम ही देबो। अथी से चल, गाड़ी घोड़ा आबै छै, देखै छी। तोरा कहै छियौ भौ रे, तू ओकरा से नहि लग। उ तोरा देखऽ नहि चाहै छौ आ तू नहि देखऽ चाहबी तब रह सकबी? जा जा मन होइ छै से से कहे। कोना गेला? बैठ तैठ ना, बैठ ने रे, अस्सी से बैठ खसबी। कोना गेलै? कहाँ देखै छियै अंगनामे ककरो? महंगे महंगे ने ने हल्ला करै छी छौ था आँय? कहाँ छौ कोइ? बीरपुर वाली कोना गेलौ? बाप बाप हल्ला करै छै एते जोर से, कहीं लोग घर खाइ छै आ हल्ला करै छै। महंगे महंगे। की भेलो रे यली? केहन दशा लगै छै, नहि जीबै तऽ वैसे हम ही मरि जतियै से नीक रहे भगवान। ए तू बुझै नहि छी। ए एक तऽ एकरा भगवान न टांग न हाथ देने छै, हन हन धन धन माछी लगै छै न नहाय छै। आ ई जाइ छै कनिया लग बैठल हेतै, चाय मांगैत हेतै, ओकरा लगै छै घिन। ए, अपन लौक देख के घिन लगतै? उ तऽ तेहन चंडाल नहीं, ओकरा तऽ कहियो ने एकटा धिया। उ एकटा पर्वत के बात सुनैत हँ चलि अइ। कहै छियै कथी लए एकरा तू मारपीट करै छह? एकटा भगवान ने एकर दुख बुझल छै। आखिर जनमल तऽ हमरे न छियै, जहने उ बेटा तहने इहो बेटे न छियै, आँय? बाबू देखियो हम कथी कहै छी। आब एकर हालत एहन छै, भगवान एकरा ओहने करि के पठेने छै। नहि एकटा बात कहियो तऽ बाबू, एकरा हम नहि समझेबै, हम नहि बुझेबै, एकरा हम नहि मिला के राखबै, एक थप्पड़ हम नहि मारबै तऽ कहू तऽ टोल पर आदमी एकरा मारतै पीटतै तऽ अहाँ सबके नीक बुझायत? वएह लए एकरा समझा बुझा देलियै, डांटलियै, फटकारलियै, हेबे बुढ़िया हमरे से झगड़ा करऽ लगलै। कहू तऽ एहिमे हमर कोन गलती बाबू? आय हे, एना के तू बजै छलह हैं? एना के जब बैठते न तऽ छोड़ा नहि भागती। जाके घर के लोग पोखरि दिशा गेलै तऽ पोखरिया में, पोखरि में अंगरनिया मादरी हौट दैत रहियै हम बेटा के। तू एहन के बोली बैठे तऽ हमर बेटा अंगना छोड़े वाला छलै? भौजी, भगवाने हमरा एहन कह देलकै, यहाँ जे हमरा एते दुख देबै ने तऽ यहाँ के बेटा बेटी हैत, एना हैत यहाँ के। गमै छै लोगे के धिया पुता छी। तऽ हमरा भगवान कह देलकै लुल्हा नहि। आ हमहूँ नीक रहतियै तऽ पढ़तियै लिखतियै, देश परदेश जतियै हमहूँ। चुप न रे, चुप न। तू जे बजै छह कनिया एना के, तोहर बोली हम कहियो सुनने छलियै हँ? आँय? हम नहि बुझै छियै जे तू की की करै छह एकरा। हम तोरा कहै छियह, अपन अपाहिज एहिठिना नहि बनै छै, भगवाने बना कऽ पठबै छै। सुन लह, आइ ओ भगवाने घरसँ आयल छै, आइ ओ अपांग भए गेल छै। भगवाने छियै ओ, कोन रूपमे आबै छै। ई दुख तकलीफ एकरा देबह तऽ अपने पड़ै छै, से बात बुझै छै। हमर जनमल छियै, तोहर दियर छियै। ई बात एहि तरहसँ नहि कर, लोग गाममे की कहतै? दसना के पुतोहु ओहि नगरा लुल्हा के बड्ड दुख दै छै, बड्ड तकलीफ दै छै, से नहि होना चाही। तऽ हम कोन दुख तकलीफ दै छी एकरा से? सब प्राणी हमरे पर हाथ धोइ के पड़ि गेल छै, तऽ नीको करै छै तैयो खराब। हम गोर लागै छी भौजी, हमरा नहि मारब कहियो न। कहत एको रत्ती मामा के लगै छै? लगतै ने ओकरो लग, ई करबे तहिना करै छै। की कर छै? ए कते खाइ छै कनिया हे? एक मुट्ठी भात दै छियै, खाइ छै। आ नहि टांग छै हाथ छै, कतौ चलि जेतै, मरि जेतै, ओहो तोरे पड़ि जेतै। नहि बाबू, सहिए बात कहै छै, हमरासँ बहुत बड़का गलती भऽ गेलै। आब भगवान एकरा अपाहिजे बना देलकै, लेकिन हम तऽ समझैवला आदमी छियै ने, हमरा बुझैके चाही ने। हे भगवान, एते बड़का गलती केना करा देलहो? आब की भेल, बजै ने किया छह? कथी बाबू, कहाँ कुछो भेलै। सहिएमे माइये, हमरासँ बहुत बड़का गलती भऽ गेलै, हमरा एकरा साथ एना नहि करैके चाही। लेकिन बाबू, हम अपन गलती सुधारि लेबै। आइके बाद हम एकरा कोनो दुख तकलीफ नहि देबै। हम अपन देवरके हम अपनासँ बेसी माया करबै बाबू। भेलै ने बात? ए तो तऽ तेज बवंडर उठा दै छी ने। ए, देखल जेतै। बाबू, गोर लागै छी। कनि एक रत्ती तेल तेल दए कऽ केस की करबा, हाथे ने छै, कपारो चुभै छै। माय, छोड़ि दियौ एकरा, हम तेल दऽ कऽ बहुत बढ़िआँ से केश बान्हि देबै, मुँह कान धोइ देबै। एक रत्ती नहा धो दिअ। होते बाबू। नमस्कार। नमस्कार। सब कोई के, और अपने सब जे ई वीडियो देखलिए तऽ अपने सबके केहन लागल आ एहि वीडियो में कतऽ कमी कमजोरी छै, तऽ अहाँ सब कमेंट में हमरा सबके जानकारी करायब, बुझलियै? आ एक आदमी एगो लाइक करब, शेयर करब, कमेंट करब। जे हमर चैनल के लेल नया आदमी छियै, ओ सब्सक्राइब कए देबै एक बेर। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।